अलुआ लिया। रे बाबा, आ बसिया रे के जलमल रे। रे रुकला कि रे रुकला। बाप रे बाप, दौड़ा भेलै। कीन के खेबा त नहीं होता घर में छुच्छे ले सिलाई कर मुर्गा खेते रे कथी भी मुर्गा धरा दो खेते पेट कथी में। भी भऽ जेतौ। नया साल के दिन में मुर्गा खेबे हमरा सबके लिए लोग कतलक। बाप रे बाप। तोरे ला कीन के लाइफ देना छी तोरे ला छले कीन के लाइफ देना की तोरा के फेंक के बाप मरल रे। रे मियां मसमा कहो जब मुर्गा खरीद के दे दो खाला नया साल में। साल पाछे पड़ जाई त छा बहुत ए, हल्ला ठीक गेल हो गे। छोड़ बनी कले हा पछोल के कथी लुकाइयो लहु। आई धरा गेली त साफ बाप रे काटि देबो। पकड़ा के चल ले तू छा पाती पाती दाग देबो रे। हाल पोला हाथ लागे वाला हम छियौ। ओए हमला छला नहीं चिल्ला हम जै पर हाथ मारै छियौ ओइ के हम छुदा क के रहै छियै। छला नो तू बाप बाप क ले। एक का जलमा छै पकड़ा मुर्गा जे फेंक दे। पकड़ा जे गेला त मुर्गा जी का गर्दन नहीं देबो रे, मुर्गा जी का गर्दन नहीं देबो। बकरा जे गेला त मुंह से खून हम बकरा देबो। छला तोला त बाप बोकला देबो, दोलबे दोलबे तोला बोकला देबो। जानवा के चलल रे कत भागले, रुक ना कनी रुक ना। गे जा ये कतऽ कहाँ घुस है? गेलै गे? कतऽ घुस गेलै ई सांप के जलमल, कतऽ घुस गेलै, कोन बिल्ली में घुस गेलै? हैं बदर ई खसवा नया पर कुत्ता। साल एकरा नया साल हम बना देबै, पुराना साल एकरा हम मना देबै नया साल के। हैं एको अति चोरबा के जलमल के डर भेलै जे केना घर में ढुक के हम मुर्गा चोरा लिए। हैं लेकिन ओकरा के गेलै कतऽ? पीछा छोड़ा लेलियै। गेलै जेना कतऽ? कहै खोज के पहुंच जेबो रे। छाल लेतन हमला पाछे छल, हमला पाछे छाल लेला ने बाप के अलहुआ छाला कहाँ के लेतन और पाछे दौड़। अब तो जाइ छियै एकला दुनू के काटि के बढ़िया जकाँ नया चाल में मौज बनेबै। ओए नया चाल है बाप रे बाप, नया अमल देखते तो बंद खुशी। गोरे गोरे देहिया गेलिया छौरी कारी स्वभाव गोदनवा गे जान, गेलिया छौरी कारी स्वभाव गोदनवा रे जान, रे जान रे बहिया पर गोदबऊ हमहू पिया के नमुआ गे जान, रे जान बहिया पर गोदबऊ हमहू पिया के नमुआ रे जान। पहले के जमाना में जो गोदना वाली सब अबै छलै का आय या या गई या मुर्गा आन लियो मुर्गा। मुर्गा आनले? हो। बाप रे बाप रे बौआ रे रे जुग जुग जी हमरो वर्दा लऽ कऽ तू सन सन जी अहिना हमरा जे कखनो का मुर्गा कखनो का मछली कखनो का जे ये अखला पकड़ना तू चुपचाप जल्दी छन के बाहर पूछो। चबाई लगा चबाई लगा। तोला पता हो हाँ। जकल मुर्गा छोले लिए हन वो हमला पाछा पड़ल है। पाछा पड़ले? हाँ। अरे क्या कर्मा जाल है जे हमरा घर में ढुक जात रे आय, ओकरा त नोच के खोज देबै हम। अखला चला के लखना चला के लखना जल्दी लाना ये नहीं नहीं लाना। ले जा इधर ला। जाता ऐ तोल में ता ऐ तोल में तीन है। किया एते हमरा घर में रे, हमरा घर में किया एते? हां हां जा हां छोड़ दी, छोड़ दी। अगर ये पोक करता हूं तो नहीं छिदी है। तू खाली जे है घर में घुस जो, घर में घुस जो। हम घर में घुस जाए। चौकी तो मैं चौकी तो रे आई चौकी तर में या चौकी तर में आ ये त देख लेती गए। जे तरह से फरिया लेबै हम ओकरा बढ़िया जकाँ जे है प्याज के छील के बढ़िया से कतरि के मसाला तैयार क के आ तब जे छोलनी से भुजान देबै आ दुनू माय बेटा बढ़िया जकाँ खायब। बता जानै छी जा। ने? पहिले आफत के पहिले टल दी पहिले तकर बाद। पहिले अखन जे आफत ओकरा भगा न पहिले। हाँ, तें दुआरे फरिया ले पहिले। अगले ये बोकल ओना तो- अखनी जे छिलबै प्याज तऽ पता लागि जेतै। ये बोकल तू तऽ कहिए कमल बेटा नहीं आयल। हाय केना नहि ई भाई के जेतै कतऽ? सही कहै छी, कतऽ जेतै भाई कहिए? जेतै कतऽ? अनजनवा के जलमल कहीं के? यौ। हाँ। कहली कि टोला में एकटा जे है बंठा छोरा के चिन्है छै, बंठा छोरा केकर बेटा है? हाँ हाँ, जे प्यार नेंगना है, है। हाँ हाँ, प्यार ओकर टेर है। टांग जे टेढ़ा है। हाँ हाँ। हाँ हाँ, उस बाप रे बाप, ओकर my तो सब खेलरी है, बहुत बड़ा सब खेलरी है। माय बेटा के खाली चोरिए करना सिखावे है। सतखलरी के बेटा है। हाँ, सतखलरी के बेटा है। तब बेटा के देखलिए, चोरिए करना चोर सिखावे। है ना। अपने माय है सतखलरी, आ बेटा तऽ बेटा चोरबा। होते 10 खलरी। अहाँ के कथी चोरा लेलक? हाँ यौ, नया साल के दिन है, दूटा मुर्गा रखने छलिए घर में, अरे बाप। कहले कि बना के जीवन में खायब, आ से देखियो चोरा के लऽ के भागि गेलै नया अरे साल के ओकरा दिन में। देखलिए हम दुनू हाथ से दूगो मुर्गा के लेने हाँ। आ दौड़ल दौड़ल गेल हम ना। देखियो, देखियो, देखियो। हमरे आर के मुर्गा, हमरे आर के हमरे मुर्गा। आर के। देखियो, देखियो, सब- उजरा मुर्गा छल ना? हाँ हाँ, उजरा मुर्गा देखियो। छै। चल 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 तू ओकरा। निया जका बना का दुनू माय बेटा आ मुर्गा भात खायब की। जल्दी चल, प्याज काटना, जल्दी चल। आइए तो छान के आई हला। प्याज लबै छौ, प्याज लबै छौ। आइए तांग के आई आग में पकई है तांग के। आ, काकी मुर्गा पिकी बियल मनाएंगे हैप्पी न्यू ईयर। काकी मुर्गा पिकी बियल मनीबै हैप्पी न्यू ईयर। ए बेटा, ए! तोरा आइ काटि के देबो। अच्छा से पी जा। सतखलरी के बेटा। रुक, छोड़। आई क्या छा रे? रे रे के जन्मा चोरबा। के बेटा रे, रे। तोरा लाज नहि होइ रे। रे बाप पोता रे, रे एक बेर हमरा बेटा कोनो बात कहली तऽ ओला पर दलबो हम। गै दया के ओला बेटा। पर दलबो। गे चिकन मुँह है, गे चिकन ठाकी है, गे सब खेलरी है। हाँ। अपन बेटा के कहबे से नहीं बताओ। गे सब खेलरी ले छे तू गे गे। कोन नंबर से रे के चोर गेला है, भैया। मार हाँ? उल्टे चोरी, उल्टे सिरा जोरी। हाँ? एते शौक से हम नया साल में ले रही मुर्गा के, जे हम बनाया बस से घर में से चोरा के लल चोरवा मसिया रख के रे जलवा। रे मुर्गा लेलकन तऽ मुर्गा के पाइ ली है। पाइ पाइ कथी ली के है लेबै? तू। पाइ कथी के हाँ। लेबै? ओते पाइ के धाक किया देखबै छै? किया धाक देखबै छै? ओते पैसा छलो तऽ खरीद के केना ने खाइ ले? केना ने जे खरीद के खाइ घाट ले? आइ दुआइ देखाबै छी कि हम पाइ वाला छी का। हाँ हाँ, आइ हमर पाइ जे बीकानेर में खटैया तऽ पाइ तोरा रहते हुए है। बेटा के चोरवा बनेन छै, पाइ रहते हुए बेटा के चोरवा बनेन छै। हैं? ई भीख मंगा मिलटू हुआ अंजन हुआ के जन्मल अंजन अंबसिया के जन्मल, रे क्या दी अंबसिया तोल के रे? जन्मल। रे क्या दी तोल को? आइ ये ये चल तऽ को पकड़े लो तऽ। आइ तऽ नया साल है, तें दुआरे हमर बाबू जे है हमरा खातिर गेल छल का मुर्गा के चोरी करे ला। आइ तऽ तोहर से तऽ बीकानेर खटे हो ना? हाँ। औकात नहीं हाँ से खरीद के खेबै मुर्गा। रुपया में औकात खाना नहीं ढूंढे हाँ। हो, घर में कछबी धोलेन हो। धोले तो कछबी धोले तो कारत वह पता घर कहीं तऽ के तोहर नहीं। घर तऽ तोहर बेटा के, घर तऽ तोहर सिया के। हाँ। ए, तोरा छेड़ के धोले तू। रे छल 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 नहीं कर, छल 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 नहीं कर। ए बउआ, पाइ लगा दी, पाइ लगा दी, मुंह पर मार पाइ। ए, जे। पाइ जे रहितौ ने तऽ बेटा चोरी वाला धंधा करबे ने करती। तू पाइ के गर्मी नहीं देखा कहीं ना खाए के आ इएह उपाय बात नहीं, जे- तऽ चोरी चमारी कऽ के खाइ छी, रे, खाए के कथी- उपाय नहीं कथ- तऽ आँय? आ यह बात तोरे जे घर में गाँव में चोरी जाके चल कहियो, जाइ गाँव में जाके कहियो तऽ लोक चला देतौ मुड़ी उठा कऽ। एकर अरे, बापे सी नंबर के चोर छलै, हाँ। एकर दादा से चोर छलै। आय तऽ ई पुराना परंपरा के छोड़ देते हमार बेटा? हम्म? निभा रहल है परंपरा। बंधेने सब रह, कहै। हम तऽ छोड़बौ नहीं। आ जाइ जब- छौ थाना पुलिस कोर्ट कचहरी, चल आ गे, चल। पूरा गाँव में हाँ। कहते जब गै साथ खेल रही। चल। लाज नहीं होय हाँ। चल। के लाज नहीं होय। ये लाज तोरा होय के चाही गे। भरि गाँव में शोर है जे मौगी सब खेलरी है भरि गाँव में, भरि गाँव के तकरे बेटा चोरबा है सब खेलरा। रे गे रे साथ खेल रही। पोता तो तो कहियो मोस मिस कॉल मार लियो फोन पर रे। आय गे हमरा तो हमर किया साई के हमरा फोन तो पे जे बहु मिस नहीं कॉल है। मारबे तऽ तोहर छाती के हम तोड़ देबो। तू हमर छाती के बाती, छाती के बाती। गे, जा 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 रे। ये ये पकड़ो ना। नहीं नहीं मारू नहीं यार। खेलरी छत खेलरी हमरा इज्जत नहीं के ये, हमरा इज्जत नहीं, हमरा इज्जत। पूरा गाँव के लोग बेटा चोरी सर साथ में होंगे। गे तोरा छोड़ देबो। रुक होंगे। चल थाना पर चल, थाना पर चल। तोहर बेटा हो कि भतार हो, उनका ला चोरी का कर लेलको। जा, चल। उनका तो मारबे। जा, जा, उनका मारबे तू। भतार हो तो थाना पर चल, थाना पर चल, चल। थाना पर चल, थाना तो पर। देखिएगा कोर्ट कचहरी नहीं दौड़लिए तऽ हमरो नाम मंगला नहीं। आ चल पूरा गाँव में कहते जबो मुर्गा कि तोहर चोरी के। भाई हमर मुर्गा चोरा के लेलको वो। हाँ। कहते जबो, चल गे चल। चल। हाँ, जो ना गे चल, सबके ये फरिया लेबै गे। कोर्ट कचहरी थाना पुलिस हमरा अंदर में रहै है। गमे साथ खेलरी के केना चिन्है है, केना चिन्ह सुतल रही के गे बेला जिया कहीं के। गे सुन गे। हाँ बउआ। गे अब मलदाबाद थाना पर गेले, अब थाना पर आए पुलिस चाप हमला उठा के लगे चल जेते। रे तू चिंता किया करै छ रे? हाय हमरा थाना के लोग चिन्है है क रुपया द के के सुलझा लेबै। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए यहाँ सब गांव समाज में एहनो एहनो लोग सब रहे है, उल्टे चोरी आ उल्टे सीना जोरी। आय देखियो तो कहे लागलिए नीक बात कहेला तो उल्टले हमरा बहू के मारलक आ लड़े लागल झगड़े लागल। ई चोरी के जे खिच्चा कर बेटा धिया पुता करै है से नीक करै है? हैं, लोक बाल बच्चा के नीक संस्कार दै है, नीक वातावरण दै है कि हाँ, नीक जकाँ रह बौआ, दोसर के चोरी चमारी नहि कर। आ से देखियौ कते चबासी देलकै ओकर माय। तऽ से गलती ओ जे केलकै, ओ गलती अहाँ सब कहियो नहि करब।